एक बार में बार बार देखा है तेरे है मेरे। हाँ। कत्ता? आबै छी किनका? कत्ता से अहाँ आबै छी तुरंते ने? आय, घर में कथी मच्छर कटैया? बे भाई, कते झकर के बजै छी आय, कतौ नहि जाइ छी, चौरी में से अबै छी। हाँ, उहे कहलियै। हे, चौरी दिस हम जाइ छी तऽ कनिका ध्यान देबै। थ्रेसर वाला सब रहतै तऽ बजा कऽ खेत लऽ जा, फोन करब। दू तोरी के वही टेंशन में तऽ हम बौआइ छी, खेते खेते रोडे रोडे बौआइ छी। मर्द के टेंशन अहाँ बुझबै? नहीं, मर्द के टेंशन हम नहीं बुझबै, यहाँ के ए टेंशन हम नहीं बुझबै। बेसी बुझ, तोरा मौगी सबसे बात नहीं करे के हमरा, आबै छी हम। हाय हे, चौक दिसन नहीं जाए, नहीं तऽ फेर कोई अपन बच्चा समझ के उठा के लऽ जायत। आइए, कहाँ अयली रे? हे, रुक न। हाँ, जल्दी बोला लो ना, हम चलि जाउ। कथी करै छी रे? रुकबै गी, कैला चिचियाई ओते? कथी भेलु गे? कथू नहीं गे। कथी करै छी तू सब? आइए आय, प्यार करै छी, प्यार करै छी के माँ के एकरा जोरे करै छी तऽ बैठली तऽ करबी केकरा जोरे? तोरा जोरे? हमरा जोरे कैला कर? जुआन का छौरा जोरे करबे। जुआन है लेकिन केला नमहरी करै छी गे? हम कैला कर नमहरी? हम जाइ छी। जुआन होई तो छोड़ छिते दुनिया के बिखनी अतबी टाके। दोसर से नहीं मुंह लगा फूल के, ओकरा में बढ़िया से छी चिन्ह ले। आरो सा हमर भतीजा तऽ फेर एगो छोड़ी लऽ के चला सही में। केना भतीजा? ठीक है काका। आ सुन। हाँ। एगो बात कहियौ? ओने घुसा ना, ओने घुसा ना। 10 गो रुपया ले जो, किनका बिस्कुट खा के दुकान पर जो। अभी नहीं है कि केकरो नहीं की जो नहीं है ये, नहीं तो सार मार देबू हम। खा लिया। कथी नाम हबे? हमर फुलकी। अरे तोरी के फुलकी! हमर नाम जानै छी कथी है? नहीं, हम हमर तऽ नाम नहि। हमर नाम है फुलकी के रस। गे। बुझलियै? हम बुझि गेलियै। तऽ कहलियै, कतऽ चलू घूमे? घूमे चलू ने। अहाँ अपने मनसँ चलू ने। हमरा मन से? हाँ। कहलियै, हाँ। हमरा बारे में कुछ कहने बा हमर भतीजा? हाँ, कहने हबे। अहाँ कहने बड़ धनिक मनिक छी, अहाँ लागिन पैसाके कोनो कमिए नहीं हबे। हे, जते हमर भतीजा सोचबो नहीं करिए ने, तते ई हमरा लगिन। बुझलियै? आधा बात हमर भतीजा कहबे नहीं केलक हन। देखो तो सही आवाज अभी गुटुर गुटुर। इहे बात। गई जुआना की छौरी, ई तऽ भैया है। कथी करी लखन के लग में जाइ छी। हे सुना, हमरा गांव के लड़की वाले, निकल जा तू जल्दी जल्दी, जा जल्दी, घुर के नहीं तकिया चले हे गे छोरी। भैया। आय। के छली छौरी बैठल चौरी में? अरे बा, कौन छौरी? जमाई अकचकाय के चाही हमरा तकचकाय भइए। अखन तऽ छलै छौरी बैठल, आ केना हमरा कही कोन छौरी? आन्हर तऽ आन्हर तऽ नहि तऽ भैया छलैया छौरी, पीरा भेस्ट पेनने छलैया मोटकी। दू तोरी के कनिया, पगलाव के लागल छ, दिन में सपना देख छ। कोन छोरी छली बैठल, कोन भेस्ट पर के? का कोनो छली बैठे हमरा लग? जियो नहीं से बजी छ। कोन छोरी लगन बैठबी हम? हमरा घर वाले नहीं आसे, 5 हाथ के घर वाली भगवान देना हमरा। हिन तऽ छथि दुए हाथ के घर वाली, 5 हाथ के है, लेकिन हम एक मिनट, कोन ठीक सपनो देखने होबै। कनिया बुझाई सही में पगला गेलै। दिन देखार हम कोन छोरी के बैठबै? भैया, हमरा यहाँ तऽ चखमा नहीं दो तो बुझलखिन कि नहीं, हम जुआने में आन्हर नहीं भऽ गेल छी। देखली अखन तऽ छौरी, हम मोटकी धबरी छौरी छलैया, आ केना के सपना देखै। एहि बात के नहीं झपबै हम, तार उड़ियाबै सीधे, छोड़ा वाला नहीं छी हम। दादा हो दादा, बाप रे बा, ई कनिया सही में तो देख लेलकी है। कोई हमरा घर वाली के जाके नहीं कह दे। ए ए कनिया, सुना ना। ये रुक चल। कथी है केकरा? काका के। काका के नहीं देखलिया? कथी भेलै से? ये कथी कहू, ये 1-1.5 घंटा पहिने निकललै या कतुक नहीं देखै छियै। आइ काल्हि बच्चा चोर के हल्ला है भरि गाँव, कोई चोरा के तऽ नहीं लऽ गेलै? हाँ, काका तऽ बच्चे जिका लगे है। ओना तऽ काका के कोई नहीं चोरा सकी है। कतऽ कहलक जाइ छी से? कतौ बाहर निकल है केना? नहीं, कहलक ये खेत लऽ जाइ छी। महाज हमरा तू ओकरा चौक पर बेसी हेम सेम रहैया। हे हमरा अपना काम नहीं जाओ ना है बौआ, आबे हे हे को चोरा के लऽ जेतै तऽ के होत काका मोर जो अंडा है तऽ कोनो काम के नहीं है। ढिमकी दीदी, या दीदी के है नहीं लिखल नहीं है, बैठू ना। कतऽ गेलियै से? भैया के खोज गेले, वो नहीं नहीं पता। खोज कैला, कतऽ हरा गेलियै से? नहीं पता दीदी के डर लगते रहे कि कतऽ चलि जेतै। बाप रे बा, अखन ते हम देखलियै आ कतऽ केकरा जरे सेहो कहि दै छी। कतऽ छलकेला नहीं बजा देलकै, ती घरे बजबी छी हमरा कथी कहियो जवानीए में आन्हर वाल भऽ गेल छा आ कतऽ है कथी कतऽ देखले लग कथी मतलब एगो जुआन की छौरी आ भैया बैठल आ हमरा चट दबा आँखि में दूला झोंकि देलक, छौरी के पठा देलक। हमरा कथी कहियो कहे छौरी कहे छौरी मोबाइल चलबै छी ये भागल बच्चा चोर चोरा ना हाथ। बच्चा चोर बाबा क्या भैया गेला गेला बच्चा चोर चौक तक ठेक गेलियो, कतुक नहीं है। बुढ़वा सबसे पूछ लिया तो कोई नहीं एलिया। चौक पर चौरिया ने से गायब कर देल गई। पहले बात न बुझे न सुझा के ना बच्चा चोर ये ओकरा लगे त बच्चा चोर आ भरम में छी उहे बच्चा चोर के लऽ जेतै कैला से हम रीजन कहै छी। देखलियो कतौ कहै छी हम अपना खेत दिशा से अबै छलियै। ए खेत ने है जमा सुनब आ नहि सुनब तऽ हम जाइ छी। देखियो अपना खेत दिशा से हम नहीं मतलब घर दिशा जाइ छलियै तऽ हमरा गुनुर गुनुर आवाज आयल कि तऽ आवाज जायल तऽ हम पाछा मुड़लियै तऽ देखै छी भैया के आ एगो मोटा कोटा के कनिका मतलब भैया से बड़का छौरी दुनू बैठल आ हम जे अलियै तऽ छौरी के पट दबर भैया भगा देलकै या कोई हमरा कथी आन्हर भगल छ दिन में सपना। इल्जाम नहीं लगब हो, भले हाथ के छोट है लेकिन गलत काम नहीं कर सके होते। कोनो गांव के धिया पुता बजै नहीं होते। धिया पुता नहीं, अपना गांव के छौरियो नहीं छलैया ऊ आ छौरी के हम देखली अपना आँख से एना कऽ कऽ छलिया बैठल दीदी है एना कऽ कऽ आ केना हमरा झूठ बनबी। देखियो हम अहाँ के कि ई सेनुर के लाज राखऽ लागी, अहाँ के सत्य तथ्य बात हम कहि देली। हमरा नहीं विश्वास होय हे दीदी। अ दीदी के बात पर विश्वास कलू, अब हमरा केना न केना मन होय हब। साला के क्रिया खा तो सच बात है तो जमा कैला अहाँ के साक्षी होत रहा बता कथी हम अपना साला के क्रिया कला खा लो आय कथी के साला के क्रिया खा देखियो तो यहाँ मर जाए हम सच्चे में कहै छी। हम भैया के देख लिया छौरी के नहीं क्या ने भैया तो सेहो छोटो है तो सुंदर है। जा बुझ गेलियै, नहीं कही चाउर ना सूरा लागि गेलै से हमरा घर ना मूसा लागि गेलै। त भैया अपने गेल गो नहीं त कथी अहाँ दोसर के गलती। वएह बात है कन्या, वह बंटा में हम दिल लगा के छी रहल हे। बड़का बड़का कपल सबके देखै छलियै, हमरो लबै छलियै चारा समझ। हम सबके इग्नोर कऽ के एकरा जरा रहली कैला से मन नहीं दुखाय केकरो। नहीं दुखाय ना देखै आयल तखन बियाह कर बड़का बड़का भैया यत बेटा क्या दीदी कहले कहै छलै लेकिन से पाँच हाथ के अबौ हमरा अपने हा तनका ताहि दुआरे एकरा जरा फंस। सुन ना कुमार ने कते सिलिम रहियै, कते सुंदर सुंदर छाड़ा सब अबै आ से एकरा जरे बियाह कैले तऽ ऐसे धाकर सन के भऽ गेली। दिन दशा लागल बाल बच्चा दूटा होइत ओने शरीर भऽ जाइ ने। तऽ हमरा केना धोखा देलकै। आइ ओकरा कटबै, देखो ना आइ मूस के चटनी बनेबै ओ करहीबा के। ये बने बेसर के लो करू आइत ना तऽ हमर ना केना लो करू अला घर के छाप कुटाइ है के देखी तऽ। आर कोनो बात नहीं, ओते आसानी से हमरा लवली फंसा देतै। बुझली तऽ हमरा जरा झगड़ा कर। हे हे हे, कथी के पंचायत है? करहीबा बैठैला अरे बैठैला आइ तोरा कथी भेला कथी? कतऽ छलियै? ए कत कत रहबै, झाड़ा फिरा गेल छलियै ओनी चौरी दिस। झाड़ा फिर? हाँ। कैला रात मरुआ के रोटी री खैने आ रात किनका बेसी मछली भात री खाबे होइ से कि डेटिंग सेटिंग होइ छलैया? ए एने बात होइ। मारही ना मारही ना करहीबा, चल रे आइन देबै एक के थप्पड़ ने। कोन छौरी जाने छलियै रे? अरे बा सार हम कोनो छौरी जरे छी ते छलियै। तऽ के छलो, के छलो उ के बहिन ए छलो? मम्मी, ए कनिया के बात में छोड़। हाँ ये कहला कया स्वयं अपना आँख से देखलक करहीबा तोरा रे रे छे या कविता के करम जान कर छरे बंठा। नहीं ब्लड प्रेशर हाई कर लेकिन का लोग हमरो बात सुन न। नहीं सुनबो तोहर बात, कोन छोरी तोरा फसल छे? ए मौगी कह दे छौ एक के तरफ के बात नहीं सुन, किनका हमरो बात सुन तब हमरा पीटिए चाहे मारिए चाहे काटिए, बुझले? हाँ बोल बोल, तू ई सब जे कहलो के हमरा से झूठ बात है। आ त ले सुन, हम कहै छी बुझली, ई दोसर के फेरा में बात रह के नहीं कर बुझली। आ नहीं विश्वास कनिया त लेट से अलिया सुन ना। हाँ। मम्मी कथी एना ना कर चला ना सुन त तू बोल ना बहिर नहीं छी। सुन ना है कहली वा कनिया त किनका लेट से हम बैठल छली ओहन देखल के कनियो हमरा संगे गोली छली बुझली। नहीं विश्वास हो तोरा तो जो हमरा गोली भतीजा से पूछ ले जो तोरो तो कुछ बेटा ना करबा, कुछ ना करबा, मन ने हमरा सबूर नहीं है। यार हे समान संग के छोड़ के तोरा पालू से बंठावा हमरा जरा सच्चा प्यार करबे हमरा जरा कत कई वकरा है। ट्रू लव। हां ट्रू लव करबे, लेकिन तू ट्रू लव के सीधा कथि कहियो heart, your broken heart टूटिंग। कन्या तू दुनु यार रा आ कत को भगतो ना त मच्छर जाली लगा के सीधा फंसा लिया हम आबै छौ गोली ला से। ए ए ए चोर चोरे के साथ देती ने गोलियों कम यहाँ छेली हम तो हम अपना आँख से देखली छोरी छलिए ने पियर भेस्ट पेना क्या ने कहाँ छोरी छलिए कोनो दीदी सन सुंदर देखियो त हाइट कते बेटा के दिल कते टा के से सब के आटा ले है हाय एहन आदमी सब मारने सुखी त तो की क्या क्यों जरा घोट ले त अपना साहब हमरा बुझाइए ई कनिया के करदानी है, ई कनिया सब हमरा जिए नहीं देती। ई कत्ता गेली मौगी गे, मौगी गे भाई गेली मैं खोजे ई। गर्मी गुमार में घर में नीनो नहीं होई, बाहर बैठे छी हवा पानी लागत ध के नीक कहीं रह। बैठल सब बाबा। हां कथी भेले? कहले जाने 20 गो रुपया। आ मारो अखने कोई नहीं देतौ काम। 20 गो पैसा नहीं लेबे ने जे 20 बारी मुतैबू जे कहि दै छियै। कथी पैसा हमरा ला फरे है जे तोड़ तोड़ के तोरा दिया हैं? बाजू ने केना नहीं बाजै छै? नहीं है पैसा नहीं है, चुपे चापे जो जने से एले है तेने से चलि जा। देखियो देखियो लबर पानी नहीं कर। देखियो बजर खसबा अखने बेटा छै तै दुआरे जे तऽ चीर के सुखल धऽ दितियौ जे कहि दिमाग खराब छै। अताही हाय कथी भेल कनिया? कुछो नहीं भेलैया। आया गोली उठे उठ। काका केकरा जरे छल ग? सही सही बाजू ना तो पुलिस ना पकड़ाए। हम घर वाला पर बड़ विश्वास कइने छी। हमरा कहाँ कतू था कोता चल काका हमरा नहीं मालूम। देखो भाजी खरे खरे ये झूठ बजे है। हमरा घर वाला के एगो लड़की जरे फंसा देना ये है कहा। अरे नहीं तो कहो तो भा जाना तो ठीक नहीं होतै। कहो हमर बेटा कही की नहीं ना जाने छथिन पुछथिन ना बेटा के मारथिन ना चार थप्पड़ तब ना बजतै। कहि तऽ रे हम नहीं कहले तोरा भरोसा नहीं होयो हमरा बा। देखो गोली झूठ नहीं बाजू, अही के नाम कहलक हमर घर वाला कहलक ये गोलिया छलैया। हे हम नहीं छलिया, उ छौरी से बतिया छल त हम निकल गेलिया। एहन बातो नहीं बाजू अहाँ के। अहाँ निकल गेलिया नहीं? हां। आ उ छौरी से बतिया छलैया? हां। ए हमरा पाइयो देलकिया तब तो हम निकल गेलिया। ए अहाँ के निकलल पाइ देलका? हां 10 गो रुपया देलकिया। त ठीक है अहाँ चलू हमरा घरे चलू अहाँ। ए कहिला हमरा बेटा गला जाइ छै। भाईजी हम गोर लगै छी, हमर जिंदगी बर्बाद हो सही अब बचैता है। इनका कह दै छी हम इनका बेटा के नहीं कुछ कहबे लेकिन जाय दौथी। जो रे जो। आ नहीं मन है नहीं विश्वास है हमरा सब पर बेटा के खून कर देते ही न चलू। हम कैला जाए जान हमरा काम चलू बने ना। सर खोय के चक्कर में कमीशन के चक्कर में बौला जाय है ये सर के या घर जाय तोरा हम पचकई लियो हम तोर नहीं तो फोन कहला। ऐ कनिया जान तो सब कथी लग घेवना पसारना छ तो सब हमरो मौगी के भड़का देलो तो सब आई कथी ने कथी कह के। हाय कथी कर काम भड़का देलिएगा? आय दीदी हिनका साथे प्यार करै छै तब ने बियाह क के आयल है आ हिन दोसर पर छथि। दीदी पूरा समर्पित भ गेल है। है कि नहीं दीदी? हां है कि कनिया कैला एना बजै छ उ समर्पित है तो हमने से समर्पित है। बीच में दरार बनल छ तो सब पूछन रा की बात? हां अपने तो पूरा भ गेली गलत छी कि नहीं? कथी ये हमरा कहि देलकै आ कोनो लड़की जरे बात नहीं करै छी से सॉरी बाबू। हां तब तब केना एकरा बात पर हमरा मार लेगा? हैं अब तोरा मारियो कहता? नहीं बाबू प्यार से रहब ना, एक दूसर से झगड़ा होते रही। निकल के कनिया कोनो गलती हम नहीं। उहे त कहै छी कि प्यार से रहो दोसर के बात में नहीं आओ। हां बाबू हे 50 रुपया हवा ना तेकरा दियो ना, ई जैते कुछ किन के खाए तब अपना दुनू को डेटिंग करब। डेटिंग करब दही ना 50 रुपया। कथी के ढौआ ओकरा दी है भाई? ढौआ ढौआ कथी के? कथी करै छी बरनी? वाह जम्मू आ गए। ढौआ देबै ढौआ ढौआ देबै तोरा कटबो करही बा। रबन के ठोरा कते चालू छै रे, ओकरा 10-20 रुपया बिस्कुट खाय ला दऽ देलियै अपना रंग रसिया बनबऽ लगलै। अरे कनको लाज नहि लगलौ वा? बिगाड़ देना है छौरी सबके ऊ बैठेट करा दे पकड़ू ना हम गलत जाइयो नहीं यहाँ हम तो जाइ छी देखब हम बाबा